ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री ताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरु श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरु य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय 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 धनदाताय नमः ॐ श्री य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्री गुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्ता य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय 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 नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरु ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री य धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाता श्री गुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री

ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरु गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरु गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाता श्री गुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्रीगुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्ता य नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय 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 नमः ॐ श्री गुरु श्री गुरुदत्तात्रयाय दनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रयाय धनदाताय नमः ॐ श्री